सब मित्रगण के हृदय से स्वागत करै छी अहाँ सबके अपन पेज मिथिलांचल एक्सप्लोर पर। और जाहि में आइ हम देखबऽ जा रहल छी अहाँ सबके गामक भरफोड़ी के भोज। तऽ आइ हमर सबके चचा जी परमानंद झा, जे राष्ट्र मिथिला विकास संघ के अध्यक्ष छथि और संग संग जिला परिषद के चुनाव के रनर रहला पिछला बेरक, हुनकर भरफोड़ी छनि। हुनके संग संग मौजूद छथि सुधीर भैया, जे राइटर छथि, और ताहि संग संग हमर अपन सबके देवानंद भाई, जे मिथिला के एगो प्रसिद्ध गायक छथि, और ओहि संग संग रेवती रमन चचा जी। तऽ आइ के दिन परमानंद झा चचा जी के भरफोड़ी छनि और ओहि भरफोड़ी के लेल जे छै से माछ भात और रसगुल्ला लालमोहन के इंतजाम कयल गेलै हँ सब अपन गाँव के लोक के लेल और ओहि संग संग आन गामक परिचित के लेल। तऽ अहाँ सब एहि वीडियो में देख सकै छियै जे माछ भात रसगुल्ला लालमोहन के तैयारी चलि रहल छै। तऽ जय मिथिला।